टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र आ अनुग्रहकारी नाम से कऽ रहल छी। हमर आशा अछि कि अहाँ सब अध्ययन करबाक लेल तैयार होयब, तहन इतिहासक पोथीके अर्थात पहिल इतिहासक पोथीके राखि लियौक। आब एहिठाम 15 अध्याय में दाऊद संदूकक एहि हिसाबसँ अर्थात परमेश्वरक इच्छाक अनुसार लऽ जाबय वला रहथि। तहन दाऊद दाऊदपुर में भवन बनबौलथि और परमेश्वरक संदूकक लेल एक स्थान तैयार कऽ कऽ एक तम्बूक ठाढ़ कऽ देलखिन। एहि बातक हमरा लोकनि एक पद में देखैत छी। परमेश्वर संदूकक लेल स्थानक तैयारीक योजनाक ऊपर विचार करैत छथि। ओ दाऊदक गृह योजनाक मंजूरी बा नहि दऽ रहल छथि। दाऊद संदूकक लेल दाऊदपुर में मुकाम बना रहल छथि। मुदा दाऊदक एहि योजनाक बहुत केओ सहराबैत छथिन। तहन दाऊद बाजलथि, लेबी के छोड़ि कऽ आर केकरो दोसराके संदूकक उठौनाइ उचित नहि अछि, किएक तऽ परमेश्वर हुनका एहि द्वारा चुनने रहथि जे ओ मात्र संदूकक उठाबैक और तकर सेवा टहल सर्वदा करैत रहैक। एहि बातक अहाँ 2 पद में देखैत छी। एहिठाम दाऊदक नींद, दाऊदक आँखि खुजि गेलनि आ ओ बुझि गेलाह कि जे काज लेबीके करबाक रहैक ओ काज हम किएक अपन प्रजासँ कराबैत छलहुँ हेँ। तहन ओ सबके कहलनि कि हमरा सब पाछा पाछा चलब आ प्रभुके संदूकके उठा कऽ लेबी सब चलता है, किएक तऽ लेबीके एहि द्वारा परमेश्वर प्रतिष्ठित कयने रहनि, नियुक्त कयने रहनि कि ओ संदूकक उठाबैक आर तकर सेवा टहल सर्वदा करैत रहैक। हमर श्रोता मित्र, यह बात उचित छल जे बात अब दाऊद कर रहल छथिन, अर्थात जाय बातक अब ओ करक लेल तैयार भऽ रहल छथि। मुदा प्रश्न अछि, दाऊद एहि बातक पहिने किएक नहि कयलथि? नीक रीतिसँ नहि करबाक कारण किएक अहाँ खराब अनुभव दऽ कऽ गुजरलहुँ हेँ? एहि रीतिसँ बहुत केओ हमरासँ एहि बातक सिखबाबैत छथि, किएक तऽ हम जाहि रीतिसँ परमेश्वरक काज करबाक आज्ञा इसरायलीके कऽ देने रहथि, हुनका सभक एहि काजक ओहि रीतिसँ करबाक रहनि। आब सोझ गप हम अहाँसँ करब, अखन कनि घुमा फिरा कऽ करलहुँ हेँ। सोझ गप यह भेलै कि जाहि रीतिसँ संदूकके ओतऽसँ उठा कऽ दाऊदपुरमे अर्थात यरूशलेममे अनबाक रहनि, ओहि रीतिसँ अनबाक काज ओ पहिने नहि कयने रहथि। तैँ परमेश्वर हुनक मनक एम्हर ओम्हर कऽ देलनि। जहन हुनक मन सोझ भऽ गेलनि तहन पिता परमेश्वर हुनका एहि काज करबाक अवसर दऽ देलखिन। अब तऽ बुझि गेल होबेक। तहन दाऊद समस्त इसरायलीके यरूशलेममे एहि द्वारे जौर कयलथि जे ओ सब प्रभुके संदूकके ओहि स्थान पर पहुँचाबैक जकरा ओ हुनका लेल तैयार कयने रहथि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ तेसर पदमे एहि बातक युक्तिके देख सकैत छी। की अहाँ ओहि दिनक स्मरण करैत छी जाहि दिन हम अपन देशक समस्त अगुआ एहि बातक लेल अपील करैत रहथि जे हमरा सब एक ठाम जौर भऽ कऽ अपन देशक लेल प्रार्थना करब? ई बातक हमरा सब तहिया धरि नहि करैत छलहुँ जाबे धरि एहि बातक ऊपर पूर्ण विश्वास नहि भऽ गेल रहैक। आर ओ प्रार्थना के सुनैवला प्रभु थिकाह। यह बात दाऊदक मन में आबि गेल रहनि जे हमरा सब मिल कऽ प्रभु के संदूकक लग आनब आ जायब आ तकरा बाद हमरा लोकनि अपन देशक लेल महत्वपूर्ण प्रार्थना संदूकक सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ करब। जेना हम अहाँसँ पछिला अध्ययनमे बाजने छलहुँ हेँ कि संदूकमे परमेश्वर तऽ निवास नहि करैत छथि, मुदा संदूक एकटा एहन स्थान रहैक जतऽ ओ राखल जाइत रहैक। ओहिठाम आबि कऽ पिता परमेश्वर इसराइली सभसँ कथा करैत रहथि, तैँ संदूकक महत्व बढ़ि गेल रहैक। जाहि बातक प्रभु पवित्र ठहराबैत छथि, मनुख जातिक कोनो अधिकार नहि छनि कि ओ एहि वस्तुके अपवित्र ठहरा दैके, किएक तऽ प्रभुके ज्ञानमे आ हमरा सभक ज्ञानमे बड्ड फरक अछि। इतिहासक पोथीमे मिलैत अछि जे ओहि इतिहासक कालक प्रति हुनक मंत्रणा इएह रहनि। आ तहन दाऊदक मनमे ई बात आबि गेलै कि हमरा सब एकठाम जौर भऽ कऽ अपन अपन देशक लेल प्रार्थना करब। हमरो इएह सहमति अछि आजुक दिन कि हमरा सब मिल कऽ सब केओ एकठाम जौर भऽ कऽ जौं अपन देशक शान्तिक हेतु प्रार्थना करी तऽ कतेक नीक काज होइतैक। एहि बातसँ प्रभु कतेक प्रसन्न भऽ जेताह आ हम विश्वास करैत छी कि एहि रीतिसँ हमर देशमे अहाँक देशमे शान्ति आबि जेतैक। आब दाऊद एहि रीतिसँ परमेश्वरक बाचाक संदूकक आनबाक प्रयास करैत छथि। दोसर शब्दमे आब दाऊद सही रीतिसँ परमेश्वरक बाचाक संदूकक आनबाक प्रयास करैत छथि। तैँ दाऊद हारूनक संतानक और लेवीक जौर कयलथि। एहि बातक अहाँ इतिहासक पोथीमे देख सकैत छी। आ तहन ओ प्रत्येक परिवारक मुखियाके एहि बातक लेल तैयार कराबैत छथि जाहिसँ ओ सब केओ अपन अपन काजक करैक, जाहि काजक हुनका करबाक रहनि। एहिठाम आब दाऊद बुझि गेलाह कि जे काज जकरा प्रभु देने छथि वएह काज ओ करैके, किएक तऽ प्रभुक दृष्टिमे कोनो काज छोट वा कोनो काज पैघ नहि थिक। आब हमरा सब पद 11 आ पद 12 के दिस अपन अपन मनक लऽ जायब, अहूँ अपन मनक ओते लऽ जाउ। तहन दाऊद सादोक और एब्यातार नामक याचक और उरीएल, उसायाह, योएल, समायाह, एलिएल और अम्मीनादाब नामक लेवीके बजा कऽ हुनकासँ कहलनि, अहाँ तऽ लेवीके घरानाके मुख्य पुरुष थिकहुँ हेँ, तैँ अपन भाइके समेत अपन अपन आपके अर्थात अपना अपना के पवित्र करू। अहाँ इसराइलक प्रभु परमेश्वरक संदूकक ओहि स्थान पर पहुँचा सकू जकरा हम एहि बातक लेल तैयारी कयलहुँ हेँ। एहिठाम दाऊद बड़ स्पष्टताके साथ लेवीके लगमे जाकऽ हुनकासँ प्रार्थना करैत छथि कि हमर भाई बहिन, हमर पुरोहितगण, हम अहाँसँ प्रार्थना करैत छी कि अपन अपन घरानाके मुख्य पुरुष अहाँ थिकहुँ हेँ, अहाँ अपना आपके स्वयंके पवित्र करू आ परमेश्वरक संदूक अनबाक लेल स्वयंके तैयार करू। एहिठाम ध्यान दियौक कि दाऊद कहैत छथि कि अपना अपना आपके पवित्र करू। हमर श्रोता मित्र, हमरो सभक पवित्र बनबाक अछि आ स्वयंके पवित्र करबाक अछि। जँ पवित्र नहि करब तऽ परमेश्वरक महिमाके हमरा लोकनि कहियो नहि देख सकलहुँ हेँ। दाऊद संदूकक लेल एक स्थानक तैयार करौने रहथि, एहि बातक हमरा लोकनि पहिनहिए देखलहुँ हेँ। मुदा एहि बातक नहि बनायल गेल छैक जे ओ स्थान वास्तवमे कतऽ रहैक। की ई स्थान ओहि किसानक खलिहाना पर छल जाहि स्थानक दाऊद हुनकासँ मोल नेने रहथि? किएक तऽ एहि स्थान पर दाऊद मोल लेने रहथि, हुनक उद्देश्य रहनि ओहिठाम परमेश्वरक लेल भवन बनबौनाइ। एहि स्थान हमरा लोकनि देखै छी कि मोरीह के पहाड़क कहल जाइत अछि। शायद ई वएह स्थान छल जतऽ दाऊद एहि बातक चाहैत छलखिन। मुदा एहि स्थान पर अब्राहम अपन पुत इसहाकक बलि चढ़ेबाक लेल सेहो अनने रहथि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि प्रभुक नजरीमे ई स्थान बड पवित्र रहनि। ई स्थानक दिस अहाँ यरूशलेम तक मात्र जा सकलहुँ हेँ। एखनो वएह बाट अछि जतऽ अहाँ यरूशलेम दऽ कऽ जा सकैत छी। इएह छल भौगोलिक परिस्थिति ओहि कालके, मुदा एखनो लोक कहैत छथि एहि तरहक भौगोलिक परिस्थिति एखनो विद्यमान थिक। हमर तऽ विचार अछि जे बाचाक संदूकक लेल दाऊद मोरीह पहाड़ पर स्थान बनवने रहथि। हमर विचार सेहो इएह थिक। एहिठाम टीकाकार साहेब सेहो इएह कहैत छथि कि हमरो विचार इएह अछि कि दाऊद ओते खलिहानक लग संदूकक रखबाक स्थान बनबौने रहथिन, किएक तऽ पहिल बेर तकरा अहाँ नहि उठेने रहौं आर प्रभु हमरा ऊपर टूटि पड़लाह, किएक तऽ ओहि बातक खोजमे नियमानुसार नहि पालन कयल गेल रहैक। एहिठाम ओ स्वीकार करैत छथि कि पहिल बेर एहि काजक हम नहि कऽ सकलहुँ हेँ। एहि बातक लेल दाऊदक बड अफसोस छनि। ओ कहैत छथि किएक तऽ हम नहि कऽ सकलहुँ, कारण छल कि प्रभुक इच्छाक अनुसार हम ओहि काजक नहि करैत रहियनि। आब दाऊदक एहि बातक ज्ञान भऽ गेल रहनि जे ओ गलत रीतिसँ परमेश्वरक बाचाक संदूक लऽ जाबयवला छलाह, तैँ परमेश्वरक क्रोध हुनका ऊपर आबि गेलनि आ हुनक मन एम्हर ओम्हर भऽ गेलनि। आगू एना हमरा लोकनि देखै छी इतिहासक पोथीमे दाऊद अपन गलतीके स्वीकार करैत छथि। तहन याचक सब और लेबीय लोक अपना अपना के पवित्र कयलथि जाहिसँ ओ प्रभु परमेश्वरक संदूकके लऽ जा सकी। एहि बातक दिस हम अहाँके ध्यान लऽ जायब बा एना कहियो हम अहाँके ध्यान ओतऽ लऽ जायके इच्छा राखै छी। संदूक परमेश्वरक लेल बड्ड महत्वपूर्ण रहैक। ई बात एहिठाम अहाँ 14 पदमे स्पष्ट होइत देखैत छी बा एहिठाम 14 पदमे स्पष्ट भऽ जाइत अछि। अब हमरा सब 15 पदक दिस अपन अपन मनोक लऽ चलू। अर्थात संदूकक महत्वक प्रभु बड बुझैत रहथि, अर्थात प्रभुक दृष्टिमे संदूक बड महत्वपूर्ण वस्तु रहैक। हमर श्रोता मित्र, हमरा लोकनि नहि जानैत छी, मुदा प्रभु जानैत छथि कि हमरा सभक जिंदगी प्रभुक नजरीमे बड महत्वपूर्ण अछि। कहियो कहियो हमरा सब अपन अपन जिंदगीके बड छोट बुझिकऽ, बड पापी बुझिकऽ बिसरा दैत छियैक आ हमरा लोकनि विचार करनाइ आरम्भ कऽ दैत छियैक कि हमरा सभक जिंदगी प्रभुक दृष्टिमे कोनो बातक लेल महत्वपूर्ण नहि थिक। पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि अहाँक जिंदगी प्रभुक दृष्टिमे, प्रभुक नजरीमे बड अनमोल अछि। तहन ओहि आज्ञाक अनुसार जकरा मूसा प्रभुक वचनक सुनलाक बाद देने रहथि, लेबीय सब संदूकक लाठीक बल पर कान्हा पर उठौलथि। एहि बातक अहाँ 15 पदमे देख सकैत छी। तहन हमर विचारमे एक बेर हमरा लोकनि 15 पदक पढ़ी। तहन ओहि आज्ञाक अनुसार जकरा मूसा प्रभुक वचनक सुनलाक बाद देने रहथि, लेबी सब संदूकक लाठीक बलसँ कान्हा पर उठौलथि। एहि बातक आज्ञा गिनतीक पोथीके 4 अध्यायमे प्रभु मूसाके देने रहथिन। दाऊद तऽ संगीतज्ञ रहथि, तैँ ओ एहि सब बातक साथे संगीत सेहो चाहैत रहथिन। आ दाऊद अपन लेबीके आज्ञा देलनि जे ओ सब अपन अपन भाइके आ गबैया सभक सारंगी, बीना और झाँझक लऽ कऽ गाबयके हेतु ओतऽ आबैक आ उच्च स्वरमे आनन्दक साथ खूब गाबैक। एहि द्वारा हुनका सभक नियुक्त कऽ दियौक। एहि बातक 16 पदमे हमरा लोकनि देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ देखियौक। दाऊद एहिठाम उच्च प्रकृतिक संगीत और उच्च स्तरीय गानाके हेतु उपाय लगा रहल छथि। हमरा एक बेर एकटा संगीतज्ञसँ बात भेल। ओ कहलनि कि दाऊदक संगीतके बड गंभीर तथ्यक जानकारी रहनि, अर्थात सोझ गपमे एना बाजि सकै छी कि दाऊद एहन कोनो विधा संगीतके नहि रहैक जकरा ओ नहि जानैत रहथि। आ दाऊदक एहिमे की उद्देश्य लुकायल रहनि कि जहन हम प्रभुक वाचाक संदूकक लऽ जा रहल छी, सब केओ खूब नीकसँ भजन गाबैक आ भजन गयलाक कारणे सभक मन एको रत्ती प्रभुसँ नहि हटैक। तहन हम बाजि सकैत छी कि इसराइली लोकक लेल ई एकटा पबनीक जकाँ भऽ गेलैक। आ दाऊद और इसराइलीके सहस्रपति धर्म वृद्ध सब केओ मिलके प्रभुक बाचाके संदूक ओबेदोमोक बाड़ीसँ आनन्दक साथ लऽ अनबाक लेल गेलाह। एहि बातक अहाँ 25 पदमे देख सकैत छी। वएह कि कतेक नीक दिन छल इसराइल लोकक लेल। आब अहाँ जेना हम अहाँके पहिनहियो बाजलहुँ हेँ कि इसराइली लोकक लेल ई एकटा महान दिन बनि गेलैक, अर्थात हुनका लेल तऽ एकटा महान पबनीके दिन भऽ गेलैक। हमरो सब जँ प्रभुक संगे रहैत छी तऽ हमरो सभक दिन महानताके साथ आगाँ बढ़ि सकैत अछि। जहन परमेश्वर लेवीके सहायता कयलथि जे प्रभुक वाचाक संदूकक उठाबैवला छलाह, तहन ओ सब 7 अलग अलग पशुके ओहिठाम बलि चढ़ौने रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि हुनका सब खुशी प्रकट करैत छथि। लेकिन एकटा बात ध्यान दियौक कि एहिठाम जे बलि शब्द आयल अछि, किएक तऽ एहिठाम बतायल गेल अछि कि ओ सब बलि चढ़ौलथि। हमर श्रोता मित्र, एहिठाम जे बलिके दिस इशारा कयल गेल अछि ओ प्रभु यीशु मसीहके बलिदानक दर्शाबैत अछि, किएक तऽ हुनके बलिदानक कारणे मनुख जातिके लेल उद्धारक द्वार खुजतैक। प्रभु यीशु मसीह मनुख जातिके त्राणक हेतु अपन बलिदान चढ़ा रहल छथि। अहाँ एहि बातक एहिठाम देखैत छी, किएक तऽ ओहि कालमे प्रभु यीशु मसीहके अवतरण नहि भेल रहनि। तैं एहि तरहक काज करबाक आज्ञा प्रभु परमेश्वर हुनका सभक देने रहथि। पद 27 आ पद 28 मे एहिठाम अहाँ देखैत छी कि गान बजान करैत समस्त लेवीय आ इसराइली प्रभुक वाचाक संदूकक लऽ कऽ चललाह। ई कतेक नीक काल होइतैक। जहन हम एहि कालके कहियो कल्पना करैत छी तऽ हमरो मोन बड हर्षित भऽ जाइत अछि। आ पद 29 जँ अहाँ देखबैक तऽ अहाँ पायब, जहन प्रभुक वाचाक संदूक दाऊदपुरमे पहुँचलैक तहन साउलक बेटी मीकल जंगलामे सँ हुलैक कऽ दाऊद राजाके नाचैत और कूदैत देखली आ ओ हुनका मोनमे तुच्छ बुझली। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साउलक बेटी मिकल, जिनकासँ दाऊद विवाह कऽ नेने रहथि, ओ जंगलामे सँ झाँकि कऽ देखली जे दाऊद स्वयं राजा भऽ कऽ कतेक नाचैत गाबैत कूदैत छथि, तऽ एहि बातसँ हुनका मोनमे क्षोभ आबि गेलनि। कहियो कहियो हमरा सब अपन बाहरी आवरणक परिवृत्तिके कारणे, तकर प्रविष्टिके समतुल्यताके कारणे हमरा लोकनि एहि तरहक काज करबाक लेल तैयार नहि होइत छी, आ जँ केओ करैत छथि तऽ हुनका हमरा लोकनि मजाक बना दैत छियनि। मिकल साउलक बेटी छली आ दाऊदक प्रथम घरवाली सेहो छली। ओ हुनका बड हे नजरिसँ देखली, कारण हुनक पति एक अदना लोकक जकाँ बजनियाक जकाँ नाचैत छलाह। तऽ नहि दर्शायल गेल अछि दाऊदक आनन्द प्रभुमे एहिठाम देखल जा सकैछ कि ओ अपन प्रभुमे कतेक आनन्दित छथि। ई हमरा सभक लेल एकटा महान समाद अछि जे हमरो सब हुनके जकाँ आनन्दित भऽ सकलहुँ हेँ। संदूक अपन स्थान पर राखल गेल छल। अध्याय 16 मे अहाँ हमरा सभक एहि बातक देख सकैत छी, बा हमरा सब दुनू गोटे मिलके एहि बातक देख सकैत छी। दाऊद तंबू बनौने रहथि, ओते संदूकक राखल गेलैक आ दाऊद संदूकक देखभालक इंतजाम कऽ देने रहथि। तहन परमेश्वरक संदूकक आनि कऽ ओहि तंबूमे राखल गेलैक जकरा दाऊद ओहि बातक लेल ठाढ़ करौने छलाह, आ परमेश्वरक सन्मुखमे होम बलि आर मेम बलि ओ चढ़ौलथि। एहि बातक अहाँ एक पदमे देखैत छी, कतऽ तऽ 16 अध्यायके। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकैत छी। जहन दाऊद होम बलि और मेम बलि चढ़ा चुकल रहथि तहन ओ प्रजाके परमेश्वरक नामसँ आशीष देलनि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि दाऊद खूब विनम्र व्यक्तिके रूपमे, एकटा विनम्र राजाके रूपमे प्रस्तुत होइत छथि। ओ कहै छथिन कि हम तऽ ई सुनि कऽ बड आनन्दित भऽ गेलहुँ हेँ कि परमेश्वर हमरा सबसँ अतेक लगाव राखैत छथि। पहिल इतिहासक पोथी तकर 16 अध्याय आ 1 आ 2 पदमे जँ अहाँ देखबै तऽ एहि बातक बुझि सकै छी। इसराइली राष्ट्रक जीवनमे ई बड्ड महान काल छल आ आनन्दक काल सेहो छल। आ तकरा बाद ओ सब होम बलि चढ़ौलथि, जकरा विषयमे हमरा सब लैव्य व्यवस्थाक पोथीमे अध्ययन कयने छलहुँ हेँ। आ तकरा बाद ओ शान्तिक बलि चढ़ौलथि, जाहि बातक दिस इशारा करैत अछि कि मसीह स्वयंके बलि चढ़ा कऽ सम्पूर्ण संसारमे शान्ति स्थापनाक हेतु बिगुल बजा देथिन। यह बलिदान मसीहके बलिदानक दिस इशारा पुनः कऽ रहल अछि। हमर भाय बहिन, तऽ अहाँ बाजि सकै छी कि यौ अहाँ कहै छी कि मसीह बलिदानक बाद समस्त संसारमे शान्ति आबि जेतैक, तहन किएक नहि आयल अछि? हमर भाय बहिन, कोना कहतै से कहाँ कहूँ तऽ, किएक तऽ हमरा लोकनि अखन जे बातक अध्ययन कऽ रहल छी कि जँ गलत रीतिसँ कोनो नीक काज हमरा लोकनि करब तऽ की होइत नहि होइत, इएह अध्ययन तऽ आजुक दिन हमरा लोकनि कऽ रहल छी। एहिठाम परमेश्वरक वचन बताबैत अछि कि दाऊद जहन गलत रीतिसँ नीक काज करऽ छलाह, अर्थात जहन ओ गलत रीतिसँ परमेश्वरक बाचाके संदूकके ओतऽसँ आनैके इच्छा राखैत रहथि, तऽ की परमेश्वर हुनका करऽ देलनि? नहि करऽ देलनि। मुदा 15-16 अध्यायमे हमरा लोकनि देखैत छी कि जहन हुनक आँखि खुजि गेलनि तऽ प्रभु ई काज हुनका करऽ देलनि। हमर भाय बहिन, यह बात हमरो सभक जिंदगीमे भऽ सकैछ कि जँ हमरा सब नीक रीतिसँ ई काज करब तऽ हमरो सभक जिंदगीमे ई बात सम्भव भऽ सकैछ। हमरा सब प्रभु यीशु मसीहक सोनितक बहाबैत देखैत छी जे पुरना नेमक पोथीमे एहिठाम झलकैत अछि। ओ समस्त संसारक त्राणक हेतु एहिठाम बहाबैत छथि। 4 पदसँ लऽ कऽ 6 पद धरि संगीतज्ञक नियुक्तिक विषयमे बतायल गेल अछि। पद 4 दिस कनेक हमरा लोकनि जँ ध्यान देब वा हम कह हमरा संगे अहूँ ओतऽ चलू, तहन ओ बहुते लेबीके एहि द्वारे ओतऽ ठहरा देलनि जाहिसँ ओसभ प्रभुक संदूकक सन्मुखमे सेवा टहल करैक और इसराइलक प्रभु परमेश्वरक चर्चा आ हुनक स्तुति आ प्रशंसा करैत रहैक। हमर भाय बहिन, हमरो सभक जरूरत अछि कि परमेश्वरक स्तुति आ प्रशंसा करैत रही। पहिल इतिहासक पोथी तकर 16 अध्याय आ तकर 4 पदमे एहि बातक एहि रीतिसँ बतायल गेल अछि। एहि तरह हमरो सभक प्रभुक वचनमे बड्ड लौलीनताक साथ लागल रहबाक जरूरत अछि, किएक तऽ जँ अहाँ परमेश्वरक वचनक अध्ययनमे नहि लागल रहब तऽ अहाँ कोना कऽ अपना जिंदगीमे समृद्धिके देखब। हमर श्रोता मित्र, केओ अहाँके बा हमरा बिनु काज करने मजदूरी नहि देत, हमरो सब नहि दैत छियै आ लेबाक सेहो नहि चाही। तैँ जँ अहाँ शान्ति स्थापनाक बातक देखैत छी वा बाटक जोहि रहल छी तऽ प्रभुसँ प्रार्थना करू, तहने ई बातक अहाँ आशा राखि सकैत छी। आब हम अहाँके ध्यान दाऊदक स्तुति गानक दिस लऽ जायब। आ तहन ओहि दिन दाऊद प्रभुके धन्यवाद करबाक काज आशाके साथ और हुनक भाईके साथ करैत छथि। अर्थात दाऊद एहिठाम अपन लोकक जौर कऽ कऽ प्रभुके लेल स्तुति गान करैत छथिन, अर्थात प्रभुके धन्यवाद दैत छथिन। एहि बातक अहाँ 7 पदमे देख सकैत छी। आउ एक बेर एहि पदक हमरा लोकनि पढ़ी तऽ नीक रहत। आ तहन ओहि दिन दाऊद प्रभुके धन्यवाद करबाक काज आसाप और हुनक भाईके सौंप देलनि। एहिठाम अहाँक भजन 105 दिस इशारा भऽ रहल अछि। जँ अहाँ 105 भजनक देखबै तऽ ओहिठाम एहि बातक बतायल गेल अछि। प्रभुके धन्यवाद करू आ हुनकासँ प्रार्थना करू आ देश देशमे हुनक काजक प्रचार करू। एहि बातक अहाँ एहिठाम 8 पदमे देखैत छी। प्रभु प्राचीन कालमे एहिठाम विचरण करैत आ दाऊदक संगे जे ओ बाचा बन्हने रहत तकरा ओ पूर्ण कऽ रहल छलाह। आ देखियौ, विचरण करैत छथि आ भजन करबाक प्रभुक लग ओ गेलाह, अर्थात प्रभुक सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ ओ भजन कऽ रहल छथि आ प्रभुक स्तुति आ प्रशंसा आ बड़ाई सेहो कऽ रहल छथिन। प्रभुक धन्यवाद करू किएक तो भला छथि। ध्यान दियौ, प्रभुक धन्यवाद करू किएक तो भला छथि और हुनक करुणा सदाक लेल अछि। एहि भजनक हम 1-2 बेर पढ़ै छी किएक तऽ हमरा ई भजन बड नीक लागैत अछि आ एकर अर्थ सेहो बड गम्भीर अछि हमरा सभक लेल। एहि तरह अछि, प्रभुक धन्यवाद करू किएक तो भला छथि और हुनक करुणा सदाक लेल अछि। आखिरी प्रभावके हमरा लोकनि देखी कि हुनक करुणा सदाक लेल अछि। हमर भाइ बहिन, प्रभु करुणा कोनो एक दिनक लेल नहि, 2 दिनक लेल नहि आ 2-4 मासक लेल नहि, मुदा सदाक लेल अछि। प्रभुक लग करुणाक कमी नहि छनि, मुदा हमरा लोकनि प्राप्त नहि कऽ सकैत छी। कारण अछि हमरा सभक प्रवृत्ति, हमरा सभक काज, हमरा सभक स्वभाव आ हमरा सभक गलत दिशाक दिस घुरनाइ। एहि द्वारा हमरा लोकनि प्रभुक करुणासँ वंचित रहैत छी। किएक नहि रहब? किएक तऽ हमरा सब प्रभुक बातक नहि मानैत छी। हमरा सब देखै छी कि प्रभु करुणाक जहन हमरा लोकनि नहि मानैत छी तहने ओ करुणा हमरा सब गोटेके नहि भेटैत अछि। आर हुनका संगे ओ महान भऽ जाइत छथि जे हुनक करुणाक साथ अपन जिंदगीके देखाबैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि जतेक लोक ओतऽ साज बाज लऽ कऽ आयल छलाह हुनका संगे तुरही बाजि रहल छलनि, झाँझ बाजि रहल छलनि आ बीचमे दाऊद एकटा छोट मनुखक जकाँ, अहाँ बाजि सकै छी देहाती हमरा लोकनिके गामक भाषामे कि पमरियाक जकाँ ओहिठाम ओ नाचैत छलाह। मुदा हुनका मालूम रहनि कि हम जे नाचि रहल छी कोनो अपना लेल नहि, मने अपना प्रशंसामे नहि, मुदा हम प्रभुक प्रशंसामे कऽ रहल छी जे हमरा राजा बनौने छथि। हमर भाइ बहिन, जे अहाँके बनौने छथि हुनका दिस अहाँ ध्यान दियौक। निदान प्रजाके समस्त लोक अपन अपन बाड़ीके दिस तकरा बाद चलि गेलाह आर दाऊद अपन घरानाके आशीर्वाद देबाक लेल घुरि गेलाह। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।